चलू कनिया। कतऽ लऽ जाइ छियै पंडीजी अहाँ हमरा? अरे कतऽ ले जायब, दिशा मैदान जतऽ होतै ततऽ ने लऽ जायब। लेकिन अहाँ हमरा बड़ मानै छी की? अकेले केना अहाँके हम जाय देब? कते अहाँ हमरा मानै छी, जते हीर रांझा के नहीं चाहने होता है, लैला मजनू के नहीं चाहने होते, तते अहाँ हमरा पंडीजी चाहै छी। ओते तऽ हमहूँ मन तऽ मान होइए रहल कि अहाँके छी। एकटा गीत सुने। हुई चोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में, हुई चोरी चने के खेत में। हटू ना, कोई देख पंडीजी। लेते तऽ कहते पंडीजी की कर रहल है। तऽ कोनो दोसर के साथे, पंडिताइन के साथे। पंडीजी के आ पंडिताइन के बीच में कोनो धोची के एंट्री नहीं भऽ सकै छै, से तऽ अहाँके बुझल यऽ। अरे जहाँ एंट्री होते कि फ्यूज कट जतै, किया दुनू गोरा के हजार हजार वोल्ट के पावर है। पंडीजी, लब का सुई है ये थोड़ा सा दुखाएगा, लब का सुई है ये थोड़ा सा दुखाएगा, हो थोड़ी देर में, हो थोड़ी देर में बड़ा मजा आएगा, हो थोड़ी देर में बड़ा मजा आएगा। चलो चलो पंडीजी। कहू ना। झाड़ा जे लागल छलै सेहो धीरे धीरे सुटकल जाइए, लेकिन फिरऽ तऽ पड़तै ने। पड़तै। चलू। अरे जहाँ मन होइए तहाँ बैठ जाओ। हमर नाम से तऽ लोग डराइए। बुझलौ? हाँ। चलू ना आगा कनि, चलू ना। चलू ना, अरे साफ सुथरा जगह पर लेकिन बैठा। नया नवतार कनिया छियै ने, ताहि लेल डर होइए। ले अहाँ बुढ़ारीमे बियाह केलियै, लेकिन हमर तऽ अखनी जवानी यऽ, कहीं खेतमे कोनो पटक के चढ़ि जायत हमरा पर तऽ। बुढ़ारी न कहू न तऽ हमर करेजा कलपे लगैया बुढ़ारी। से तऽ उमर अहाँके 55 यऽ आ दिल जे यऽ से तऽ बचपने पूरा के। बचपन। ठीक छै पंडीजी, जोर से लागल छै, एतै बैस जाउ। हम बैठू ना, हम देख रहल छी या हियाँ के सरवा सब कुत्ता हुलका दै छै। आह, पंडीजी। हाँ बाजू ना। एतै अगले बगल में रह। हम एते छी। छिया कि अहाँ हमरा साँस के धागा छी, प्राण के फोफी छी। जल्दी जल्दी करू। कोनो अतै तऽ हम फट से घोप तान लेब। हाँ। आह, भेल? हुआ वाला छी पंडीजी। कहीं साँझ पड़ल जाइ छै, नीक जगह खाली कलू या फेर दल मिल सकै छै ना। गाछ उछ सब दुनू प्राणी जबे खाय ला है। हाँ हाँ। ए के छै, के छै ई सब? देखिए तऽ, देखिए तऽ, देखिए, बाप रे बाप, कनिको लाज शरम छै ई सबके? की भेलै बौआ, की भेलै? की भेलै बौआ? हाँ पंडित जी, कनिको अहाँके लाज शरम छै? ऐ की लाज है, की की लाज? लाज छै? ई एकटा मोटका मोगी के एतऽ बैसा देल छियै तऽ अहाँ ठाढ़ होके देखै छी, आ ई हमर खेत में हाथ देले। कहू तऽ, अरे बाप, कते हागल छै देखियौ, खाली दही चूड़ा काबुली बादाम चुनिया है बादाम। सरबा कहीं के की भेलै बात? फेर खाली दै छै। मोटकी केकरा कहल रे? मोटकी केकरा कहल? ओ पीछे वाले के छै मोटकी? पीछे वाले हाथी जगह जे छै, शेर अरे जगह। मोटकी रहे। जेना शेर जगह हाथी जगह शरीर छै, एना हाथी जगह एते हाक देलकै। रे बात समझ रहा तू, ई पंडिताइन है हमर। पंडिताइन है तऽ की है? तऽ अपना हमर हमर खेत में हाकते सार। हम रास्ता में सब दिन दिन में 50 बार अप डाउन करै छी, केकरो हागे नहीं दै छी। हाँ हागे के होइ छै हमरा तऽ हम अपना घर में लेटरिन बाथरूम बनल छै, ओतऽ जाके हागे अरे छी। तू लैट्रिन बाथरूम बनेले छै, हम न बनेले छी तऽ दिशा मैदान के कोई रोकै छै? हाँ तऽ एते जे पैसा हवा विराट के कोई रोकै छै? केम्हर से हवा उठल केम्हर बह के चल गेल। हाँ तऽ एते जे पैसा अहाँके भेटै छै जजवानी में तऽ सब किछु खा लै छी। किया? आ खेत पे खेत, जमीन पे जमीन, बैंक पे बैंक पे रखे छी पैसा, एगो लेटरिन बाथरूम नहीं बना सकै छी अहाँ? हाँ बाथरूम बना, फालतू के बाथरूम बनाए, वो पैसा कम आ जात कहीं जमीन जाता खरीद ले। हाँ पैसा काम आ जाता। अखनी जे इज्जत जे एते बिकै छौ, आके हमर खेत में हाथ देली तो बड़ नीच का काज कर ली ना। हट रास्ता पर से। फिर अभी रास्ता पर से पहले गुड़ उठा के फेंक। धस सरवा, हम फेंक के गुड़ रे। तो के तोर बाप उठा के फेंक तो कथी ला हागले हमर? बेसी नहीं बाजू, कहि दै छी। तू कनिया छी ते देर तोरा हमरा कुछ नहीं कहै छथिन छु। पंडीजी छथिन ना। मुंह लगा रहल जखन से हमरा ई नया कनिया के देख के और बमक रहल है। फिर आई मार पड़ाक साहब ना, ए, मुंह ए। से मुका देता, मुका दे। ए, ए, तू हमरा हमरा मार। पंडीजी के मारब। ये हमरा होगा दुआरे हमरा पंडीजी के मारे छी, बाप रे बाप। अरे बाप रे बाप, ये पंडित आई रे, ये पंडित आई रे, सरवा रे। अरे बाप रे। हमरा पंडीजी के तू मारबे रे। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, चलू पंडीजी। दांत से काट ले जो बाप रे बाप, भाग गेली। रुक सार सब, एक तक खेत में हाथ देले माय गे, से पूरा मांस छुटा देलको गे, पीठी काट के गे साला सब। एक तो हमर अपना खेत में हाक देलके, साला सब तू रोक जाइ छी हम अब कल पंचायती बैठाबो तू सब पे। एक तऽ हमर खेत में हागबो कैली आ ऊपर से हमरा दांत काट के पंडित आइन भाग गेलै रे बा। साला एते पैसा ओकरा लगे, साला बैंक पे रखते एगो लेट्रिन बाथरूम नहीं भेट बनाते तो जजवान के होते से हजार हजार रुपया भेटे छै और हमर खेत में हाके गिना देलकै। जाइ छी हम पंचायती बैठाबो, रुक आबै छी। चलू ना करुआ तेल आ लहसुन के खौला के करका के अमा देते। अहाँ नहीं रहती नहीं सरवा रे। हमरा उठा उठा बाजारत रह। सुनू ना एकटा बात कहू, अपना में सै बह में बतियाई छी पंडित जी पंडिताइन में। बाजू ना। जान बचावला अहाँके पटकने छलै तऽ जान बचावला तऽ हम ओकरा दाँत काट लेलियै यऽ, लेकिन गलती तऽ हमरे सबके छलैया ना। की गलती? देखियौ अखन गरीब से गरीब के घर में शौचालय रहै छै, घर पर खर नहीं रहै छै, लेकिन शौचालय ओकरा घर में दू दू टा देखबै। लेकिन अहाँ तऽ एतबो नहीं कम कमाइ छी जे जजमान में से पाइ नहीं भेटैए जे अहाँ शौचालय एकटा नहीं बना सकै छी। एक दिन बहरा झाड़ा फिरला निकललियै तऽ ई हाल छी, आ सब दिन जे जेबै तऽ की की हेतै से नहीं जान। एहि लेल हम गोर लगै छी, हमरा राखऽके यऽ तऽ एकटा शौचालय अहाँ बनवा लिअ, नहि तऽ हमरा नैहरा पहुँचा दिअ, हम चलि जायब। अब अहाँ कह रहल छी तऽ किया ने अहाँके बातके हम मानब? बात तऽ ठीके बाजलक अहाँ की जो आइ जे शौचालय रहते तऽ ई कर्मा नहीं होते रह। ई छौड़ा के से कोई ठीक बच्चा में जे छौड़ी सबके दाँत काटियै हाँ। से आइ याद पड़ि गेला। पित्ती आग पर जे चढ़ल छला पटकने छला आके, तऽ हम गोस्सा के पिता के ओकरा तामस से दाँत काट लेली ओते जोर से। ठीक है तब दुनू प्राणी चलू आ आइ से दूगो रोटी कम में खायब, लेकिन पैसा ओरिया के शौचालय बनायब। ठीक छै, चलू चलू। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।